भागै छ कहाँ भागै छ कहाँ? भागै छ कहाँ? बेटा हमर बाबू बाप रे चक्कर भोरे भोरे मुंह देख लै छी से ने साला जतरा खराब दिन खराब भऽ जाइए की भेलै? चक्कर कहाँ जलमल हमरा कपार पर लऽ के साइड देलक हन हत घड़ी बाबू रे सुन रे तोरा कते बेर कहलियो कि एकरा अंदर कऽ के रख लेकर जखने हम घर में आबी तकरा बान्हि के अंदर में रख तोरा ई बच्चा की कऽ दै छौ हाँ आगामे के थारी छीन लै छौ चक्कर कहाँ जलमल हमरा कपार पर बिछौना साइड छीन लै छौ हैं हाँ तोरा आइ कोई नहीं मिललो आरो कोई लड़की नहीं मिललो अपन पराया ये द्वितीय लड़की भेटलो एगो बच्चा के कर कहाँ जन्मल है कोन रे सरदुआ जे जेकर पहिलौट बियाह रहै छै तेकरा तऽ अखनी माथा मौरी चढ़बे नहि करै छै हाँ जे छिछियाइ छै जे कतौ एगो लड़की भेटै तऽ बियाह करिए बेटाके आ कहै छी भतीजाके माथा मौरी चढ़ाइ आ तोरा भेट गेलौ द्वितीयो भेट गेलौ से बहुत बुझ हम कुछ नहीं छै उतर खुला में सुत उतर उतर आइ रे कहि देलियै हन हमरा बेटा केना नहि अहाँ जे जो घर में जो, घर में जो, देखै घर में जो। हमरा बेटा के अहाँ एना नहि करि सकै छी बेटा तो बेटा के अंदर बांध के रख रे सरदुआ रे बच्चा भगवान के रूप होइ छै एना किया करै छै तू भगवान के रूप हाँ? जखनी एकर मुंह देखै छी हमरा अनजान नसीब नहीं होई है अरे जकरा धिया पुता नहीं होइ छै उ खरीद के नहीं लाबै छै हाँ हम नहीं तऽ अपन गोद धिया- नहीं लै छै हमर जलमा रहिते तऽ हम रहिते हाँ। गोद लेते सब कुछ अनकर दोसर के जलमा के हम कथी करबै हॉस्पिटल में कोई देखा नहीं जाइ छै कि हमर जलमल या कि दोसर के जलमल बुझले हाँ दिमाग तोर खराब भऽ गेल छौ अपन इज्जत अपने उछालै छै तू टोला मोहल्ला तू खुदे खिनाबै छै माय ए, जेना जेना कहै छै बेचारी खेने रहै छै आँ? ई बच्चा की करै छै दालि भात तऽ खाइ छै बियाह कम से कम आँ? करे ई ले सेरे लेक्सा दूध खुआबै छै सरदुआ तू एकरा तऽ कम से कम धरी आँ? के अपन किया तता एकरा से सुख छौ एकरा से सुख नहीं होतौ तोरा बूढ़ होबी तऽ एक गिलास पानी नहीं देतौ तोरा मुंह में उक नहीं लगातौ तोरा दोसर के जाय जलमा से सुख होते हमरा ना। आँय? दोसर के जाय जलमन से अपनो धिया पुता रहै छै आ लिखल रहै छै तहने अपना धिया पुता से तरै छै लोग न तऽ जकरा से लिखल रहै छै तकरे से मुंह में आग रह लगै तू छै ही सब रह घर में खो पी तू ही एकर तऽ मुंह देखै छी तऽ हमरा अंजन नहीं होय रह तू ही सब घर में तोरा रह। किस किया मार छै रे बजर खसुआ रे रे टुनकी वाला या भोगिया ई बच्चा से एकरा की झरकबाई धो देने से नहीं जाने हमरा चार झाड़ू मारब चाहे चारि गो गाड़ि देत हम बर्दाश्त करब लेकिन हमरा बेटा के केओ ओकरी बतबैए तऽ हमरा नहि बर्दाश्त होइए हमरा नहि चाही संपत्ति ओकरा कोनो हम चढ़ा अपना बढ़ा बेटा के दैत लऽ कऽ होतै। भीखे मांगि कऽ खिया लेब ना ना हम सुनू नहि ने रहबै एहन घर क्या में। सोचै छियै हम के कहियो किछो कहलियै अहाँके आँ हमरा हमरा बड़ नीक लागैए हमरा तऽ लागैए कि घरमे एकटा हमरा पोता यऽ सब किछु तऽ हमरा घरमे भेटे गेलै ओकर दिमाग खराब भऽ गेल छै कोनो ओकरा चढ़ा बढ़ा देने छी कोनो बात ओहो ठण्डा दिमागसँ सोचतै सब ठीक भऽ जेतै अहाँ जाउ घरमे ओ बजैत रहत अहाँ सुनैत रहब जादा किछु दिक्कत होत तऽ हमरा कहब हमरा किछो कहैए तऽ हम देखै छथिन हम मुँह नहि अलगाबै छी लेकिन जखनी हमरा बच्चा पर उगरी उठबैए तऽ हमरा बहुत तकलीफ होइए बाप भलिए ओकर दोसर छै माय तऽ हमही छी हम बुझै छी माय सुनथिन ने कनि बौआके धरथिन ने कोरा जल्दी जाउ हम आबै छियनि कनि काते मौसीके भेँट करै जा दियौ ज्यादा टेंशन उंशन नहि देबै नहि तऽ कहतै जे अगुआ छी तऽ हमरा एते खोची मारैत रहैया नहि हम नहि किछु कहबै ओहिना आबै छियनि कनि भेँट करै ठीक छै बौआ रे दालि भात खाएब हाँ बैसा तऽ बैसा ने तऽ बैसा दालि भात खाएब हाँ कथी खाएब दूध रोटी हाँ हम दूध लऽ के आबै छी ने दूध औट के आ ओहिमे रोटी राखि के देब की हाँ तब तक ई लऽ के खेलू तऽ लिअ हाँ खेलू हम आबै छी दूध रोटी लऽ के हाँ दूध रोटी लऽ के आबै छी की हाँ अच्छा मम्मी आबैए ना तऽ घरमे लऽ जाता है की हाँ मम्मी मम्मी और घरमे छी आबै छै की हम लऽ के आबै छी एतै रह अभी अच्छा हम लेके आबै छी की एतै बैसू आबै छी हम कनिया नहीं बुआ आबै छी लगा देली सबटा गोर लगै छी मौसी खुश रह किया है फोन इतने आइए तऽ बैस पर बैस की भेलौ से आँय जब तू जानै छली जे मर्दावा ओहन छलै तऽ कथी लए हमर बियाह करेले तू ओकरा से? तोरा की करै छौ से कहबे तब ने बुझबै से पहिले कह कनैत एलै अगर हमरा करिते ने तऽ हमरा बर्दाश्त होइते रहे आ बुझती खुशी बनते जे से केलक दशा तऽ कोइ दिक्कत नहि छै एते भी हमर दिन नहि खराब भऽ गेल रहै जे हम बाल बच्चाके हम खुश नहि राखि पैतियै, कि हम कमा कऽ नहि खिया पैतियै, कि हम पोसि पालि कऽ नमहर नहि कऽ लैतियै। हम तऽ बियाह केलियै, तू जानै छी ने जे हम बेटाके खुश रहै खातिर केलियै, जे ताकि ओकरा बापके छाया मिलतै, बापके प्यार मिलतै। से कोनो बुझने नहि रहै जे हम चोरा कऽ करवा देने रहियै। से कह ने जे एकरा पासमे एगो बच्चा छै। हैं? जेने से आबै छै तेने से मर्दाबा हमरा बेटाके ठुनकाबैया, गारि दैया, बात करैत रहैया, मारैत रहैया, कहैया मुँह नहि हम एकर देखबै ना ओना। आब हम नहि रहबो एहि घरमे, हम बेटाके लऽ कऽ कतहु हम भीख मांगि कऽ खा लेब। हम केहन बात करै छै? कतऽ जेबै तू? तऽ एते दिन हमरा कहने छलही, से पहिले कह, कान नहि। सोचै छली जे आइ नहि कान। काल्हि छोड़त, धीरे धीरे हमरा बेटासँ लगाव भऽ जेतै तऽ मान दान करतै। हम नहि जानलियै कि जे ई दिनो दिन हमरा बेटाके दुश्मन बनि कऽ रहतै। हम कलर ठीक छै, सुन, हमरा तू नहि चाही घबरो से के सुख, हमरा नहि चाही राजपाट। हम अपन सुख तऽ ओहि दिन तेज देलियै जाहि दिन हमर ओ सैं छोड़ि देलकै। तू घबरो नहि, बुझलिही? हम कहबै। ससुर तऽ बोल भरोसा हमरे दै छथिन, कहै छथिन की करबै, रहू अपने धीरे धीरे समझतै, एना होतै ओना होतै, लेकिन हमरा बड्ड तकलीफ होइ छै मौसी, हमरा बेटाके गैर बात नहि हेतै। अरे तऽ तू हमरा एते दिन कहने छलही, फोनो से एको बेर कहले जे एना एना हमरा दिक्कत होइया? तहन तऽ जाकऽ हम कहितियै ने, से कह ने। जाके कही है, अगर आइ दिन से हमरा बेटा पर उंगली उठे तो कोन तरह के बात करतू तो हम ठोकरा के धन दौलत का एहन से के हम चलि जेबो, हम नहीं रहबो, कियाकि हमरा बेटा प्यारा ये, हमरा दुनिया में क्यों नहीं नहि प्यारा ये एहन हमरा काम नहि बेटा लोक से। करैया, बुझली? एकटा तऽ देखलियै ना भइए गेलौ तऽ दोसर बियाह कऽ देलियौ, से पहिले कह। आ बावजूदो एना करबै तऽ नाक टी कटै छै तऽ की करब हैं? पर पड़े नाक है टीक हम सबटा। दोसर के बच्चा के रखो, अपना बुझली? बच्चा के हम जिंदगी से उठा दो? ना, किया मर्दाबा जिंदगी जने से उठा सब दो? बच्चा तेने बच्चा से होइ छै कि ठुनकाबै, ने? हमरा बच्चा के गारि दै, हमरा बच्चा के मारै, उ बापक सुख कतऽ से देतै, प्यार कतऽ से देतै? दुश्मन जकाँ हमरा बच्चा के साथ ताल्लुक करैया। माय के बर्दाश्त हेतै? जखनी औरत के बच्चा भऽ जाइ छै तखनी ओ अपन जिंदगी जीनाइ छोड़ि दै छै। हमरा नहि बुझलियै चाही हम, सुख तू शांति। सुन, एतेक नहि घबरो, बुझली? घबरा कऽ नहि कुछो हेतै। तू हमरा कहने ने छलही, हम बुझि गेलियै ने। एहि चीजके न्याय हम करबै। हम जाकऽ कहबै जे अहाँ किया केना करै छी। हम समझेबै बुझेबै। जाइ छी, हमर बच्चा बुझली? कानैत। जाइ छै कतऽ? कनि खा ले तहन जइहे। नहि, हम नहि खेबै। बुझली? नहि, हमर बच्चा किया किया नहि खेबै? कनि के खा ले ओहिना चाय हमरा पी ले। बहुत आब टेंशन भऽ गेल। अखन मर्दाबा अरे सुन, जे हमरा कहै छियौ बच्चा बात के मान तू। अनाप शनाप कहि कऽ गेल हो। गै तऽ चोरा के नहि ने बियाह केलियै? सब बुझल जे ओकरा पास में एगो बच्चा छै, से पहिले कह। नहि, ई तऽ नहि नहि रहै जे कहली। नहि बुझने रहै। चोरा के आँय? नहि कैली बियाह, जब बुझने रहू तऽ किया हमरा बेटा के दशा करै छौ? जाके कहियो मर्दाबा के। तऽ किया ने कहबै? हमरा डर है ओकर जे हमरा खा जातो, बाघ छियै, से कह ना। जाइ आँय? छी मौसी, सुन। नहि जो, रहि जो। नहि, हम नहि रहब। बुझली? हम बच्चा के छोड़ि के बौआ के तऽ नेने अइतै ना, केला ने नेने नहि एली? लऽ कऽ नहि एलियै तऽ ओकर दादी लऽ कऽ चलि गेलै खेलबै लए। अच्छा, दादी माने दाने छै? हँ, वएह सब ने। मानै छै। जे बुझतै से के ने मानतै, से पहिले कह। लेकिन ओ चंडाल छै। सुन मौसी, देखी, हम तऽ बियाह के लिए अपना बेटा के बाप के छाया के लेल। हाँ। जब ओ बाप के दर्जा नहीं देते, बापक नाम नहीं देते, तऽ काल्हि के दिन हमर बेटा कतहु भऽ कऽ रहतै? तू ही कह, आँय? नहि, नहि रहतै। आ देतै किएक ने, से पहिले कह। तऽ आबि कऽ मर्दाबा दिअ के पड़तै, समझा जबरदस्ती बुझा नहि दही, देतै। बुझलिही? हम जाइ छी, हमर बेटा हम कानै छै। समझेबै बुझेबै, लेकिन सुन, तू ओकर टेंशन नहि लिहे। बात तू कहले एखन हमरा अपने से कान खींच नहि कानबे तऽ हमरा रहल जायत, से पहिले कह ने। हम तऽ ई नहि सोचलियै जे जे बियाह करा देबै तऽ एना हेतै। कोइ ककरो बियाह करबै है, से कह। मौसी, हमरा खाइ आँय? लए नहि देता नहि तऽ हम बर्दाश्त करि कऽ रहि जैती। हमरा फटलो कपड़ा देत नहि तऽ हम पेन कऽ रहि जायब। हमरा नहि चाही सिनूर टिकली, ऐसन फैशन हमरा किछु नहि चाही। कम से कम हमरा बेटाके छुछलो छुछो प्यार करिते ने तऽ हमरा काया जुड़ैते रहे। अच्छा, करते, बुझली? तू नहि घबरो ओहि लए, बुझली ना? ठीक। आ ओकरा से झगड़ा लड़ाई नहि करिहे। मारतो पीटतो, देह पर असर पड़तो। नहि बुझै छी, देख केहन खखड़ी सन के देह लागै छै। जाइ छी खुश रह। कहै छियौ रहै लए तऽ रहबो नहि करै नहि छै, रहबो, से कह। जाइ छै केना ने चाय समझा पीला दी। ने पानी पीला, नहि, एनाहिते भागल जाइ छै, से कह पहिले। नहि किया नहि गेली जे बियाह करा देबै? मंगला रे। हाँ काका, की हाल? अरे हमर हाल की पूछे छै? हमर तऽ अभी एकटा पैर जे छौ कखन कबर में चलि जेतौ, कोनो ठीक नहि छै। अरे तू जवान जुहान छै, सुनलियै बबुआ बियाह केला है? हाँ, बियाह तऽ केलिए हँ। अरे सौंसे गाम में चर्चा छौ कि जेना बाजार सबमे नहि, दोकान सबमे एक पर एक फ्री दै छै, तहिना तोरा जे छै से एक पर एक कनियो भेटलो आ संग संग एकटा पठरू सेहो लऽ कऽ एली। आब की करिए, भऽ गेलै तऽ हमर माय बाप जबरदस्ती बियाह करा देलकै। हम बच्चाके एक्सेप्टे नहि करै छलियै। आ तऽ नीके छौ ने। हैं? अरे जनमाबऽ नहि पड़तौ ने। हैं? अरे बौआ, कहावत छै हँ कि अरजल धन आ जनमल धिया पुता भागवला के भेटै छै, बुझली? अहाँ जते मजाक हमरा उड़ाबे के उड़ा लिअ। हे। बुझलियै जते मजाक मजाक उड़ाबे उड़बै उड़ा लिअ छियौ मजाक उड़बै छियौ हैं माय बाप करा देलकै हैं माय बाप जबरदस्ती करा देलकै मांग में सेनो धरा देलकै हट। कनिको लाज नहि होइ छनि हैं अरे तू सब जे एना करबी ना तऽ पूरा समाज के सिस्टम खराब करबी तू अहाँके कथी कहै के मतलब है हैं कथी करऽ के मतलब छै बेइज्जती हमर कऽ रहल छी बेइज्जती आप नहि। अपन टेटर निहारू गऽ है हमरा की भेलै रे है की भेलै? हम कोनो दोसर बियाह केलहुँ हँ दोसर बियाह नहि करै छी पुतोह पर मुंह मारने फिरै छी अपन टेटर पहिले निहारू गऽ जे पुतोह पर मुंह मारने फिरै छी ए छड़ा है मुंह सम्हारि कऽ बाजि लेतै देखै छी ततैये देबो हम मुंह से अपन केहन लागल केहन लागल दोसर के दूसरे घुरै छी केकरा घर में की भेलै ने कते चाउर पड़लै हन नहि पड़लै हन जे बियाह केलथि है एकटा चिलका लऽ कऽ एलथि हँ पता नहि ककर जनमल छै नहि जनमल छै हैं फेर कहै छी जादे नहि बजू जाउ अपना जादा काम से। नहि बाजू। आ, केहन टोके लगलियै जे टोकै छियै टोकै एलियै करत रह हर हमेशा खच्चर कही के ये चाची कहाँ जाइ छी जाइ छी कनि कनिया माने है कि नहि अहाँके पुतोह हँ पुतोह बड मानै छै सही में आ बौआ के सुनली बौआ के नहि प्यार है साथ में हँ एकटा पोता छै बड़ा नीक छै नीक ओ। है ने पोता के? अनचिन्हार तऽ लगबे नहि करै छै माने है कि हँ नहि? बच्चा हमरे लग सुतै छै की हँ आ भाईजी आ ओकरा की जाने गेलै कनिया के चढ़ा बढ़ा देने छै की छै ओकरा दिमागमे बच्चाके देखी नहि चाहै छै कहियौ तऽ अपन बच्चा बच्चा होइ छै की बियाह कऽ के लेलकै तऽ बच्चा ओकरे ने वएह ने आ अहाँके बच्चाके हम अपन नहि बुझब बुझबै तऽ किया नहि बुझतै हमरा अपन की से हमर बेटा खाली नहि देखऽ चाहै छै नहि तऽ आरो कोनो दिक्कत नहि तो बाप रे बाप हमरा सुबह से तेल सिंदूर दैया हँ अखन हम अपने 500 आदमीके कऽ के खुआबऽ वाला छी घर नचेने रहै छी अपने 4 बजे भोरमे उठ आ सब काज करै छी मानदान करै हँ हे बाप रे बाप केसमा सब किछु हमरा कऽ दैया निकले वाला साड़ी छी जबरदस्ती पहिरा देबै अहाँके तऽ बुझले हम एहन साड़ी पहिरै छी सूती आँ? साड़ी पहिरै छी। सूती पहिरै छी पहिरा देलक जबरदस्ती तऽ खाली एक दू दिन ओकरा मन रखेला पहिन लै छी की हँ ठीक सब किछु ठीक छै बड़ा नीक अछि भगवान ओहन पुतोह सबके दिअ हो ओहन पोता लेकिन हमर बेटा किया नहि मानै छै कनिया से नहि जानै। फेर भेंट होत ने तऽ समझाबै की हमर नाम भेट होत तब ने लोकके अपना धिया पुता नहि होइ छै तऽ लोग हॉस्पिटलमे से खरीद के नहि तऽ लियाबै लियाबै। छै गोद नहि लऽ लै छै की आ ई तऽ तोहर कनिया संगे संगे लऽ के आयल रहऽ की हँ जाइ छी की चल भेंट होत ने हमर मंगला तऽ तऽ नीक मिलत तब ने जकाँ हमरा कहबै। कहियो भेंट होत ने तऽ एतबा समझा देबै तोरा ठीक छै, अहाँ आ बाद बाकी हमरा दोसर के बेटी के रोआ नोचा नहि अबैया ककरो बेटिए छै ककरो जाइए जन्मल छै हमर पुतोह की जे करै छी केना नहि कहू अहाँके आओर सब कहाँ जाइ छलियै के हम जाइ छी डीलर ओतऽ जाउ। कोटा बटाते ने हँ। ठीक छै ठीक ये माय माय घर में कोई नहीं इहे सार के वजह से पूरा गांव में हम बदनाम छी सब कहे कि केकर कहाँ जन्म उठा के लोहे सब पूरा गांव में हमरा थू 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 कह रहे अरे बाप गेल चल होना चाहिए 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 हैं केकर कहाँ जन्म सर तू हमरा कपार में बैठा गेल हमरा कपार में अच्छा, जाने से मर जान से खत्म खत्म कर देब जान से खत्म कर देब जान से ओना कौन छोड़ो घर में हइयो नहीं हेतै देखी हम तोरा उठा दै छौ हमेशा हमेशा कर मन देखी तोरा हम की करै छौ मुँह बंद कर मुँह बंद कर तऽ मुँह के फुला देबो मुँह बंद कर एक एक बेर मुँह लगल एक बेर मुँह लगल एक बेर मुँह लगल तऽ मारि घीच देबो मारि के पटहा हम कऽ देबो एक बेर आवाज केलक तोरा की बुझा हमरा जीत दी तोरा हम रह देब केकर कहाँ जब अनरुआ झनरुआ अनेरुआ ढनेरुआ हमरा कपार में तू सब चल बता हमरा कपार में हमरा कपार में हमरा कपार में खत्म कर देबो खत्म कर देबो चल चल तोरा खने हम केहन के दऽ दै छै जत्ता बाप रे बौआ बौआ रे बौआ रे माँ माँ ये चुप चुप ले एक बजला बजला के मुंह फुला दे एक बेर आवाज निकल मुंह फुला दे नहीं बाप बाप रे रे भगिया जोन ढहारे रे एहने चाल छलो तेने कतौ तोरा बहु होइ छलो जोन कटा तू हमरा बेटा के एहन काम करे छले। बाप रे बाबू बाबू हमर से बजा बेटा हमर रे तोरा तऽ पेलुआ पड़तो कहियो तू बाप कथी नहीं लए जाइ छी बाड़ी में? हाँ? माय कथी भेलै? की भेलै? अब हम अहाँके घर में नहीं रह सकै छी एक पल। की भेलै जे? देखियो की भेलै हमरा बेटा के रस्सी में बांध के काटि खुन के गारै छलै। जा मौसी के घर एलियै तब देखू पतरा हारे सरद हुआ एने आ तू इम्हर आ रे तोरा एते भारी बच्चा भऽ गेलौ, तू खदिया खन के गाड़ी छलियै रे? तो कथी करती की? लाओ हमरा बेटा। पूरा गांव हमरा थुतु थुतु कर रहल के कहाँ जन्माने रो ढलो हमरा कपार में सटे गेल। पूरा गांव अपना दामन में झकने छी बोहक पोता पोती। हाँ जे तोरा तोरा उल्हन दै छौ कोनो देखा गेल छी कि ओकर पुतोह ककर धिया पुता ले ओकर बेटा के जन्म ला छी कि ककर लऽ के आयल जहिना छै। तू हमरा बेटा के हाँ? ठुकराबै छी ना, जहिना दशा करै छी, तू जवान नहि एते करौआ दिन तोरा लगतौ, सोचलियौ तोरा जे बियाह तू नहि ओकरा करतौ, देख के तू जइरे रहल छै। आइ तू जिंदा ई बच्चा के दफनाबै छलियै, तोरा कनिको करेजा नहि सिझलौ, माय करेजा नहि पसिझलौ तोरा। बाप रे बाप, काल्हि खन तऽ तोहर तोर माय छियौ हम, तो हमरा दफना देबे जिंदा। आ तोरा पर तऽ विश्वास करना अब मुश्किल छी। सारा दुआरे कहै छै अपन औलाद औलाद, दोसर के औलाद किछु नहि रे मानी। तऽ कहै छै जे पत्थर मे देव छी, नहि तऽ किछो नहि छै। आ दोसर के औलाद अपने होइ छै, अपने अपन होइ छै। कते तारै छै लोग अपने से? कहियो देखलही है लोग अपना संतान से बेसी सुख पहिले होइ? जब पबै छी तऽ दोसरे के संतान से पबै छी। दुनिया देख रहल छै, ओ औरत तोरा घर के देख रहल छौ, तोहर परछाई बनल छौ। आ ओकरा नसीब में लिखल नहीं ओहि मनसा से एकटा बच्चा ओ लऽ के चलि अलै, तऽ तू ओकरा अपना नहीं मान सकै छै? जकर महतारी देवर के त्याग कलकै तोरा चलते, तू एकटा ओकरा बच्चा के नहीं अपना सकै छै? जो आइ अगर तोहर भेजा नहीं खुलतौ मंगला, तऽ जिंदगी में कहियो तू इंसानी हैवान बन के रहबे। चल सुन।